नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत छै नया ब्लॉगमे। अखन देखेबै मुँह भकुआयल लागै छै तऽ किएकि एखन बाजि रहल छै 8:15, ठीक छै। आओर हम निकलि गेल छी, देखै छियै नौकेश करै लए। आइ नौकेश छी हमर सबके दियादमे, एकटा बाबा स्वर्गवासी भऽ गेलखिन, हुनकरे आइ नौकेश छियै। तऽ कनि भोरे भोर निकलि गेल रहियै आ सैलून पहुँचलहुँ तऽ सैलून तऽ खुलि गेल छलै, आ मुदा ओहिठाम ठाकुर जी नहि एलखिन रहए। तऽ आब कहलखिन जे कि पवन चौक बचियै, बुलले आबि रहल छै। तऽ कहलियै चलू हमही आबि जाइ छी लै लए। किएकि देखियौ हम जे छै केश जे कटबै छी, केश दाढ़ी तऽ हुनके हाथसँ कटबै छै, दोसरके हाथसँ हम कटा नहि सकै छियै। आब जा रहल छी हुनका आनै लए, तकर बाद कार्यक्रम हेतै कटिंग कटिंग वला। आओर रातिमे नौ केशके भोजो छियै तऽ तकरो ब्लॉग बनबे करतै की। फिलहाल चलू एखन हुनका पहिले आनै छियै, तकर बाद केश कटाबै छी, ठीक छै। आओर आइ सोमो दिन छियै, बाबा महादेवके दिन छियै, तऽ कनि आइ ओहो कारण लेट भऽ गेलै। पूजा पाठ करै छथिन, चलू आनै छी हुनका, तकर बाद केश कटबै छी। आ देखै छियै आइ इम्हर रोडके स्थिति एते गम्भीर है जकर चर्चा नहि करू। एक साल पहिले रोड टूटल रहै, बढ़िआँ रोडके तोड़ि देल गेल छलै। अखन तक कोनो कार्यक्रम नहि चलि रहल छै, जेकि कोनो बनबो करतै कि नहि करतै कहना मुश्किल छै। ब्लॉगमे बनल रहू, बहुत मजेदार ब्लॉग होयवला छै। चल देखबै छी एकदम एक रंग कर देतै। छियै सैलून सब लागि गेल छै, एकरे बराबर छै ने, चारो बगल कर लेना छै। ये ड्रिंक लेलखिन ये, आब चलते एक रंग कर दियै। बेसी छोटो नहि करबै जे कि बेसी छोट भए जाए। बेसी छोट नहि करबै। नहि, सबसे लास्ट नंबर लगा दिए। महिला सब काज करै छै। राखि के बाकी एक रंग करि देना छै। एते छै ने, हँ ई भेल। हँ, पूरा फुर्ती आबि गेल देहमे। देखबै जोश जोश में सिखा ने काटि देबै। खुशबू जैसी तू चंचल है, तेरा बदन है संगे मर मर, तू एक जिंदा ताजमहल है। देखियौ एक जगह छियै, तीन जगह देखा पड़ रहल छै, एतऽ ओतऽ ओतऽ। कोमल है, बात गजल है, खुशबू जैसी तू चंचल है, तेरा बदन है संगे मर। बहुत दिन के बाद। हाँ सगरो चारो बगल एक रंग, आगू पीछे। हाथी यहाँ चुट्टा लगा लगा के और काम बढ़लिए अपन काम से हम घर चले गेल। हाँ, ऊपर में एंकर लिखल छै, क्यू आर कोडो देल गेल छै, तऽ ओरिजिनल छै कि डुप्लीकेट छै? मोबाइल में सर्च मारि के पता ओरिजिनल छियै कि डुप्लीकेट छै। वायरो पर लिखल छै एंकर। किचुनटर 8 मीटर, 8 मीटर। टाइट ठीके छै। बड़ा की छै ने। कथी? घुरबै लए पड़ै छै, घुरबै वला रहै छै। नया पैकिंग छै ने, घुरेबै तखने होत। नहि घुरेला से। हँ हँ, जहन घुरेबै तब नहि होत। हाँ, आब भए गेलै, आब फ्री भए गेलै। भए गेल ने, देखलियै? सन सन निकलै छै। अब पता न कम ओरिजिनल लागे छै डुप्लीकेट लागे छै, लेकिन मोबाइल बता देगा। क्यू आर, हाँ क्यू आर कोड सब छै, ओरिजिनल के लोगो भी छै। सीरियल नंबर भी छै। टायर छै बहिन छोटे के 8 मीटर ब्लू नहि लगबो। कै साल के गारंटी देलकै हन? गारंटी गप कहाँ करलियै? कत्ती छियै? कै टका कहलकै एकरा? 350 टका। 340 टका देलियै। 350 टका दाम छै, 579 टका एमआरपी। देख के तऽ लागै छै ओरिजिनले रहै। बहुत जे है। गारंटी, गारंटी कै साल के? गारंटी तारंटी गप नहि भेलै। पूछू ने। कहलकै 2 साल से हिलत नहि। 2 साल हम एखन चला रहल छी इएह कंपनी से, छोटका ऐसे छोट छै, 2 साल से चला रहल छी। पूछ लै छी। ठीक छै। गाँव में ओरिजिनल के डुप्लीकेट के डुप्लीकेट के भी डुप्लीकेट बिकै छै, वो ओरिजिनल के भाव में पते न लागत जे कि ओरिजिनल कोन छै, डुप्लीकेट कोन छै। ओरिजिनल से बढ़िया डुप्लीकेट लागि जाइ छै देखै में। एते तीन तीन जगह क्यू आर कोड दे देब, स्कैनर देब, सीरियल नंबर, हे ई नंबर। नहीं, दुआरे लेकिन अगर बाला वीडियो बनबै छै क्या? खतरनाक लागै छै। दाढ़ी छोटे ने करेबै, खाली सेटिंग करवा लो की बवाल लगबै। गारंटी उड़ल छै केस, नहि उड़ल छै। लोग सब कह केस उड़ल छै, वएह डर से हम छोट पड़ल रहियै। ढेरी मम्मीए कह रहे थे केस छोट करावे के मोन ने तऽ केस उड़ै छौ, बहाना छै। छोड़ैये वाला रे, अहाँ छोट करा लेलियै, मुश्किल छै। उड़ैये वाला रहै केसे टा क्या उड़ै छै? दाढ़ियो उड़ना चाही और सब जगह के पेटो के केस उड़ना चाही, खाली केसे टा उड़ै छै कपार के। हम्म। हाँ हाँ। करू ने फ्रंट कैमरा, देखियौ कि लाजवाब छै। एहिमे लाइटो चलि गेल। लेकिन चलि गेलै की भए गेलै? ओहिने भरि दिन एने करतै। कनिटा झिसिर पानि झिसिया रहल छै। जो पानिओ शुरू भऽ गेलै। बस काम खत्म छै, एकटा कहानी छै बनि रहलै। देखियौ केस कटल लिए, देखै छियै एकदम पूरा आब बनि गेल छियै साधु। अजीब केस कटिंग छै हमर, हरेक बेर हमर हेयर स्टाइल अजीबे रहै छै। देखियौ पानिओ शुरू भए गेल छै, नहेले नहेले पहुँच जेबै। तऽ फेर चलू आब ले छी घर पर स्नान करि बात करते। उम्मीद करै छी कि ब्लॉग अहाँके नीक लागल हैत। नीक लागल तऽ लाइक जरूर करि दियौ और कमेंट में बताब केहन लागल ब्लॉग। बाकी मिलै छी साँझमे आ नौकेश के होय वाला ब्लॉग के साथ ही। तब तक के लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। बाय बाय। जय पानि पड़ि रहल छै, आब धुरा नहि उड़तै, ई बात छै। चलू मिलै छी अगला ब्लॉग में।